आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। आप अभी मिथिला टाइम्स यूट्यूब चैनल देख रहे हैं। यह दृश्य आप जो देख रहे हैं जो आपको चौंका देंगे। यह अद्भुत दृश्य अग्निसायर कृष्णा सवरण गांव पालिका वार्ड नंबर 11 गांव बेंगरी सप्तरी नेपाल का है। स्थानीय वासी का कहना है कि बच्चे लोगों ने रेत का मूर्ति बनाकर खेल रहा था। अचानक से वह मूर्ति पत्थर के जैसा होने लगा, जिसे आप विश्वास नहीं करेंगे, लेकिन आप देख सकते हैं कि यही वो मूर्ति है। आप अभी कौन सा देश और कौन सा जगह से देख रहे हैं, कृपया कमेंट में ज़रूर बताइए। वास्तव में देखिए, यह मूर्ति रेत जैसा दिख रहा है, जिसे आप भी अंदाज़ा लगा सकते हैं। और यह सुनिए स्थानीय का कहना। आदमीके दुख पीर से जे छै हटे लागलै ने, तो आदमीके विश्वास कतेक आदमी सब ओते दान दक्षिणा सब झाड़ै छै। कोइ आदमी अब सीमेंट आनि दै छै, कोइ जस्ता पता आनि दै छै। ओ जतेक भी छै जे ओ आदमी सब दान दए के गेल छै, जकरा ठीक भेल छै। तऽ हँ, तऽ एकटा बड़कर कुछ दिनाके बात छै, एकटा महिला आयल छलै बच्चा लए के, तऽ कहै छलै ओकर बच्चाके घायल छलै, बहुत ठाम लए गेलै। कहै छै लालगढ़के जे चर्म चर्म रोगके अथी छै अस्पताल, ओतऽ लए गेल रहै, विराटनगर कते कते लए गेलै, ठीक नहि भेलै। कहै छलै पूरे कि बच्चाके देहमे अथी छलै घास सब, तऽ टाँग साँग फूले तते आनलकै। ओकर बादमे कहै छै ओ बच्चाके टाँग फुलेलै, ठीक भेलै, अखनी टाँग साँग नहि फुलै छै, आब घा रसे रस अब ठीक हेतै कहिके ओ एक दाबी आनिके लए गेलै, टाँग ठीक भेलै। दोसर दाबी आनलकै तऽ घास तास ठीक हेतै कहिके फेर पूजा तूजा करि गेल छै। आदमीके विश्वासके बात छियै, लेकिन खेलबै छलै ओना बॉलके मुरुत बनेलकै, बुझलऽ ने, कहलकै खेलाके ओहिना भसा देबै, आ वही से फूल दै लए लागलै, ओ फूलमे जाँचलकै। बहुत बहुत दूरके लोग एलै एहिठाम। अखन देखियौ कतेक बच्चा लूल नांगर गेल रहै, सेहो ठीक भए गेलै। जकरा मुँहमे बोली नहि रहै, ओहो बोले लगलै। अखन देखियौ ओ ईंटा सीमेंट जैसा सब झाड़ि देने छै बाहर बाहरके। जकर ठीक भेलै ओ आबिके झाड़लकै। आब ओकर लिए मन्दिरके कहलकै जे भी हालसँ मन्दिर होना चाही तऽ होने चाही। ताहि दुआरे देखै छियै ने, दिनके भीड़ रहै छै तऽ रातिके की कहै छै जे रातिके बनबै छै, आ दिनमे आब देखियौ लाइनमे छै लोक, तऽ दिनके तऽ नहि हेतै, आ रातिके खाली जगह रहै छै ने, तऽ रातिमे बनबै छै। एतबे गप कहै छै, पुछियौ ओतऽ। खास बेटियो के की भतीजी के ठीक भेलै।